सनी देओलके घातक मूवी अखनो लोकसभके लोकसभ एतेक किया पसन्द करैत अछि। 1996मे रिलीज भेल ई फिल्म अखनो ओकर अपन शानदार एक्शन, दमदार डायलॉग्स आ इमोशनल कहानीके कारण ओ अखनो लोकसभके हृदयमे एकटा विशेष स्थान रखैत अछि। जेनाकि एहिमे सनी देओलके देशी एक्शन आ शानदार डायलॉग डिलीवरी, अमरीश पुरी आ सनी देओलके गजबके केमिस्ट्री, कात्या विलन कात्याके खतरनाक अन्दाजके कारण ई फिल्म अखनो लोकसभके हृदयमे बसल छै। सामाजिक एहिमे एक फिल्ममे देखेने छै कि केना एकटा आम आदमी, आम इंसान भ्रष्टाचार, अत्याचार आ गुंडा राजके खिलाफ लड़ैत अछि, जाहिके कारण ई अखनो लोकसभके हृदयमे बसैत अछि। ई फिल्म बल्कि एकटा फिल्म मात्र नहि भऽ कऽ एकटा भावनात्मक आ एक्शनसँ भरल पूरल सामाजिक सन्देश दऽ रहल ई मास्टर पीस छल, जेकि फेरसँ सिनेमा घरमे री रिलीज करऽ जा रहल अछि।